बजू बात बजलो न जाइया, बजले बिना रहलो न जाइया। सबके भ गेलै बियाह एहे जार में, सबके भ गेलै बियाह एहे जार में, हमरा लोरी घसलिया कपार में, यो हमरा लोरी घसलिया कपार में। हमरा लोरी घसल है कपार में। आय रो, तू कथी करे ला गेल छलियै रो? कोदाल पारे ला गेल छलियै, तोले काम कर देतियौ। ई की कहै छै? चंडाल कपार बाप में लोरी तोही के घसल नहीं है। कर। तोला ओए कोलती दया धनम नाम के तीदना मंगला के बियाह भ देले, बुधना ते बियाह भ देले, सुतना ते बियाह बोले, हमर बियाह ते इएह ते। ई कमाई खटाना में हेबे न करे कि बियाह करब, बियाह करब। अब भल भल दिन तक कोदाल पाले दियो तेतला खेत में के कमाने दिया। कोदारे पारला से तोहर बियाह भ हेतौ। होल दो देतियो, कोदाल पाल देतियो, दिलदानी ते तला देतियो, गोबर उठा देतियो, बर्तन माज देतियो, अब कथी तो दियो? अरे तू नहीं रहबे तो उ नहीं चले ला जेतो तोहर दिल जाने। नहीं देतो अपना पहले कथी तो लेतिया, तोहर बियाह भ देलो, हमर बियाह ते लेने होए। अरे हमर बियाह नहीं तो तू बैल ही कत से रो, एना तू बहे छी। तो तू बधू के लूर नहीं छोड़ा के बापो के कहे तोहर बियाह भ गेला, तोहर बियाह भ गेला। एना कहू जमाना भेलै। लो हमला लुई लेने है देखबी तू, ओते कोदाल पाले दियो, ओते खेत के दोते देते लुई बिना लुई लेते। केना करे है छोरे बापो के जना उजे काट देते, जुग जमाना तते खराब है। हे हमर भगवान। बियाह नहीं तो की देबी तो कहै छियै, चाचिए खराब देबो। से परेशान। भूल देबो, फांसी लते देबो, भाई देबो, नाम कान सबटा तता देबो हम। अरे हम बेटा से बिना बेटे रही। तो बिना बेटे रही तो हम जातियो बियाह तो अरे देबी कि नहीं तो बौआ, देबी एना तू? सुन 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 कहै छियो, ओ जे प्रेमा जे छै ने, तो हम नहीं बुझे छी तोन प्रेमा तेलेमा, ओकर तऽ बाप बलका मतलब वीआईपी है तऽ ओकर बियाह नहीं तोले है, तोल बेटा तऽ तमायो ने। अरे सुन न कजू, जे प्रेमा जे है प्रेमा, हाँ। कहै छलै कि हम जेबै पटना। तो पटना जे तऽ हम कथी करियै जे नाच करियै, ना, ना, नाच, नाच करियै, नहीं, तू नाच करियै। पटना जो, पढ़ल लिखल तऽ छै ने, कम से कम प्लेटो मैज मैज के तऽ गुजर बसर है। हम प्लेट मत बाऊ तऽ मोदी तले है, मोदी वाला दाम हम तलबै। अरे बुड़बक जे बाहर में जे रहे छै तब अपने से खाना बनबऽ पड़े छै सबके। तऽ एगो बात कहबी बाबू लाओ। बाज ने रहो। हमर दे बियाह तो देबही तब वएह खाना बना के देतो अपना दुना देना था। अरे तू कमेबही तै के बाद ने, तू कमेबही नहीं तऽ कोन लड़की वाला तोरा पूछतौ? तू हमला आइ बियाह तो दही, बिहाने बने तो तमन्ना तुलू तो देबो। आइ रो रोड पर राखल छै कखनो बेटी वाला के बेटी, तू एना रे बोलै रोड छै? पर नहीं धौल में देबी बात करबी केकरो देते कथी लो? तू ओतबो होत नहीं तोला हम अरे बेटा बकत हम दबे तियो। आइ रो बुड़बक जगह तू बात नहीं फेर कर। बुड़बक के हम चाटिए देबो हम। रौ छोड़ा, तू एना नहीं कर, हाँ। बुझली ने? प्रेमा जाए है पटना, तू पटना चल जो, जे 2-4 रुपया जे कमेबही ने तऽ गाँव सब में कहते कि फलनमो के बेटा कमाइ छै, ताहिके बाद में घर कट्ठा होते जेबे देखबे केना की हेतै, के बाद तोहर बात विचार कयल जेतै। एगो तो बात बता, खो गई तो हमला है गाँव में तो भला बुला हमला तो है, है। अपन तो बियाह भ डाल हो, तोला कौन मतलब हो, दिक्कत तो हमला हुए तब के तोला तब के देखे थे फोन पर बात कर ले तो हमरा छाती पतत लय। अरे तू अरे चुप तनु ने तो हो, तू तोरा तन के तताय बाप रह दे तो तनबे तलते ने। अरे कैले कैले कोने छै? तेला ने बियाह तो देती कह दी कमो तो मो बियाह ने तो देते। अरे अपना प्यार पर तू खड़ा भ जो, तोरा हम बियाह क देबो, एक से एक लड़की वाला होतौ। चल बुलबा तो तोला प्यार पर धराती हो, ती अपना प्यार पर धराती हो। अरे बुड़बक अपना प्यार पर खड़ा होय के मतलब है कि 2-4 रुपया कमेबही तै के बाद ने। तो ती ते तमेबो कथी टलियो तो अभी बियाह तो देबी तब। अरे तू जो ना प्रेमा कहै छलै कि हम जेबे बाहर। तैया देते बाबू ल। अरे काल्हि भोरे जेते। काल्हि बोले देते तो हम तेना देबे तो ही ना। अरे ते कपड़ा लत्ता खींच ले बुझली ने। हाँ। पाई तय हो ने तोरा ल। हमला ला 2 रुपया है या है। अरे बुढ़बा 2 रुपया से थोड़ी है ता। तो 2 रुपया लो तो। कम से कम जे पटना जेबही तो 100-200 रुपया लगतो। 100-200 रुपया मतलब कते कते होय बाबू ल? अच्छा ई सब तोरा बुझे के काम ने, हम प्रेमा के दऽ देबे। ओतला तो देबी ताल अपने 3-3 तो देते, हमरा नहीं देतो कुतो। अरे नहीं देते तू हमरा कहिया ने, ओकरे मोबाइल से फोन करिया तोरा पाइयो नहीं लगते। एक दिन बल्ब वाला आयल है ताल अपने 3 तो थाले ले, हमरा तो 2 रुपया अच्छा, लो तो। ठीक है, ठीक है। बुझली ने, तू काल्हि खुमन जे भोरे, हाँ। चलि जा कपड़ा लत्ता धो लिया, ठीक है, तो ठीक। पत बियाह तो देबी ने। एकदम कह देबो। त्या देबी ने। हाँ रे, क्यों देबो? पत्ता त्या देबी ने। अरे तोरा हीरोइन से बियाह करवा दे, तू एहन ओहन लड़की के की बात करै छी? हमरा हीरोइन से बियाह तो देते, पत्ता त्या देबी ने। हाँ, पक्का कह देबो। ठीक है, हम जाय छियौ। ठीक है, फोन ठीक। से बात करबो, नहीं तो देबी तो बुझ लेबो, ठीक है, ठीक है। बुलबो बौआ। ठीक है, ठीक है, चलिए। ठीक तो चलि जो, कपड़ा उता धो लिहे जा काल्हि भोरे चलि जइहे। ठीक है ठीक है ठीक है। ए हमरा कपार में केहन सटा गेली छौड़ा नहि पढ़ौलियै लिखौलियै से बड़ पछताइ छी ओकर की गलती दियै गलती तऽ हमर पूरा छै छोड़ाके नहि पढ़ौलियै लिखौलियै ओकर मम्मी कहै छलै कि एगो बढ़िआँ इसकुलमे दऽ दियौ लेकिन हम बेचारा कंजूस आदमी छलियै एक एक रुपैआके चिन्है छलियै तेँ ने हमर बेटा आइ बकलेल भऽ गेल देखिए यौ भागल जाइया जाय आयो जाय आयो अहाँ रुकू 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 हयौ नीक लागल आ जँ कनियो नीक लगल हुए तऽ हमर जेपी मैथिली कॉमेडी के बहुत नीक कलाकार मंगरुआ बौआ हाँ तैं कहलहुँ जे कनियो नीक लगल हुए तऽ जेपी मैथिली कॉमेडी के लाइक कमेंट आ सब्सक्राइब करनाइ नहि बिसरब आ बेल आइकन के सेहो दबा देबै ताबे तक के लेल धन्यवाद मिलै छी फेर अगला एपिसोड में जय मिथिला जय मैथिल।